तनकन सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। अखन अहाँ सबके बीच उपस्थित भेलहुँ जे छठिमे जे हमसब नहा खेबै तऽ की खेबै आओर की नहि खा सकै छी आओर कहियासँ खा सकै छी, तऽ इएह वीडियो लऽ कऽ अहाँ सबके बीच उपस्थित भेलहुँ हँ। सब गोटासँ आग्रह करब, जँ अहाँ सब फेसबुक पेज देखै छी तऽ एकरा फॉलो करू, आओर जँ यूट्यूब चैनल देख रहल छी अहाँ सब तऽ एकरा सब्सक्राइब करू, आओर जँ अखन तक अहाँ सब वीडियोके लाइक कमेंट नहि केने हैब तऽ जरूर कऽ दिअ, जाहिसँ कि अहाँ सबके ई हैत आगाँ अहाँ सबके जे अगर फॉलो कऽ देने छियै तऽ नया नया वीडियो आयत, अहाँ सबके नोटिफिकेशन जरूर पहिले चलि जायत आओर अहाँ सबके देखऽमे सुविधा हैत, जानकारी हैत। हर तरहके कथा, हर तरहके जानकारी हमर चैनलपर अहाँ सबके भेटत। तऽ चलै छी आब अपना सब की केना करबै पाबनिके से। जेना नहाय खायके बात करब, जाहि दिन हमसब मड़ुआ माछ बारबै तऽ ओही दिनसँ लहसुन प्याज हमसभ अरबे अरबाइन खेबै। हमसभ हरदि तक नहि तरकारीमे धऽ कऽ खाइ छी। एहि लऽ कऽ नहि हरदि दै छी, आ नहि हरदि दऽ सकै छी अगर अहाँके पासमे, जेनाकि हमसभ तेलमे नहि खाइ छी, घीएमे खाइ छियै। आओर रहलै सवाल जे हमसभ हरदि नहि दै छियै, तऽ हरदि किएक नहि दै छियै? हरदि तऽ हमसभ खा सकै छियै, लेकिन हरदि उसना रहै छै। हरदि जे रहै छै उसना रहै छै, आ जँ कोनो आदमी हरदि अगर होइ छै, जेना छठिवला जे हरदि होइ छै, कचका हरदि, अहाँ ओकरा रखने छी या अहाँके पास कच्चा हरदि अछि, गाछ अछि, ओहिमे सँ तोड़िकऽ अहाँ तरकारीमे डालि सकै छी। आ अगर नहि अछि तऽ अहाँ हरदि बिना तरकारी खेबै, हरदि नहि डालबै ओहि तरकारीमे। अहाँ की करबै, लौकाके तऽ नहाय खायके दिन सजमनिके तरकारी, अपन भाषामे सजमनिके तरकारी, मूँगके दालि, अरबाक चाउर, ई एकदम अनिवार्य अछि जे खेनाइ अछि। ओकरा बाद अहाँसभ आर किछुके तरकारी नहि खेबै, जेना भट्टा भेलै, भिण्डी भेलै, घेरा भेलै, अनेक तरहके तरकारी छै। ई तरकारीसभ हमसभ छठिमे नहा खायमे हमसभ मड़ुआ माछ बारबै जाहि दिनसँ, ताहि दिनसँ ई सभ चीज छोड़ि देबै, किएक ई सभ चीज अशुद्ध छै। सिर्फ कथी खेबै? सजमनिके तरकारी। सजमनि अनिवार्य रहैए, सजमनिके तरकारी खेनाइ अनिवार्य रहैए। जँ अहाँ सबके पास कच्चा हरदि अछि तऽ अहाँ सब ओहि सब्जीमे, तरकारी जे बनेबै ओहिमे अहाँ सब कच्चा हरदि डालिकऽ, दालि जे बनेबै मूँगके दालि, ओहिमे अहाँ हरदि दऽ सकै छी जँ कच्चा हरदि हैत तऽ। आ जँ अहाँके उसनल हरदि हैत, जेना डेली यूजमे हम अहाँ हरदि या तऽ पैकेटवला कीनू या तऽ पिसाउ, ओ सब हरदि उसनल रहै छै, ओ हरदि धऽ कऽ हमसब तरकारी नहि खेबै। ओ हरदि धऽ कऽ हमसभ तरकारी नहि खेबै। तऽ हमसभ नहाय खायके दिन भोरे उठबै, नहा सुना कऽ माथसँ नहेबै। नहाय खाय लए हमसभ सभ दिन नहा खाइ छियै, लेकिन जाहि दिन हमर सभके मड़ुआ माछ बारयके दिन हेतै ओही दिनसँ हमसभ डेली माथ मीर कऽ नहेबै। मड़ुआ माछ जेना भाइ टीकाके दोसर दिन भने हमसभ मड़ुआ माछ बारबै, ओहू दिन माथा मीर कऽ, नहा कऽ, तेल सिन्दूर कऽ कऽ भगवानके जे पूजा करै छी, गौर पूजै छी या अपन जाप करै छी, सभ चीज कऽ लेबै। खाना खेबै अपना सब अरबा चाउरके भात, मूँगके दालि, सजमनिके तरकारी, ओकर बाद आलूके तरुआ पक या सजमनिके पकौड़ी बनाउ या अहाँ मतलब आर चीज जे हेतै। एम्हर जेना पापड़ो लोक कहै छै नहि खाइ छै। पापड़ो कथी कथी दालिके, खेसारी दालिके रहै छै या तऽ कोनो दालिके रहै छै, ताहिके लऽ कऽ पापड़ो नहि खेबाक चाही। आ हमहूँ सब नहि खाइ छी। हरदि नहि खेबाक चाही। जँ कच्चा हरदि अछि तऽ खा सकै छी, तऽ हम रखने रहै छी कच्चा हरदि कनिको टाके, तऽ हम अपन सब्जीमे डालि दै छी कच्चा हरदि। आ जँ नहि मिलैए तऽ बिना ओहिना कोनो बेर होइ छै काज परोजनमे घर दुआरमे हेरा गेल तऽ बिन ओहिना हरदिके बना लै छी। तऽ हमसभ 5 दिन पहिले मड़ुआ माछ बारबै, ओही दिनसँ हमसभ माथसँ जरूर नहेबै। मड़ुआ माछ बारबै ओहू दिन माथ मीर कऽ नहेबै, माथसँ नहेबै, तेल सिन्दूर करबै। ओकर प्रात भेने नहा खेबै, ओहू दिन हमसभ माथसँ नहेबै, तेल सिन्दूर करबै। ओकरा बाद हमसभ जे अपन भोजन बनेने रहबै, एकदम एकदम सादा खाना, ओ खाना हमसभ खेबै। ओकर बाद खरना हमसभ करबै। ओकर बाद हमसभ खरना करबै तऽ भऽ गेलै। हमसभ तऽ नहाय खायके दिन भिनसरमे खेबै, बेरोमे खा सकै छियै, रातिओमे खा सकै छियै। सभचीज सादा खाना खेबै हमसभ, दालि भात, जाहिमे कि सजमनि तरकारी अनिवार्य अछि। मूँगेके दालि खायब, आर कोनो दालि नहि खायब। पापड़ कहलहुँ हँ नहि खायके लेल एहिके लऽ कऽ, कोन दालिके पापड़ छै तकर ठेकान नहि छै, ताहिके लऽ कऽ हमसभ ओ चीजे नहि खेबै। पापड़ नहि खा सकै छी, चिप्स फुलौरी किछो नहि खा सकै छी, किएक तऽ ओ अमोनिया बनल छै या नहि बनल छै कोनो नहि जानि सकै छियै, ताहिके लऽ कऽ कोनो चिप्स नहि खा सकै छी। हँ, तरुआ पकौड़ी जे छै आलूके या सजमनिके हमसभ बना कऽ खा सकै छी। ओना कोबियो लोक खाइ छै, बहुत लोक कोबी सेहो खाइ छथिन, हम नहि खाइ छी। हम सिर्फ सजमनिके तरकारी, आलूके भुजिया, मूँगके दालि, पकौड़ीमे सजमनि या आलूके। बेसी तेलवला चीज सेहो नहि खाउ। एहिके लऽ कऽ हमरा सबके 3 दिनका व्रत जे रहै छै तऽ हमसब जे तेल पाक बेसी खा लेबै तऽ आइ काल्हि गैस्ट्रिक सबके रहै छै, ताहिके लऽ कऽ एकदम हिसाबसँ खाय पड़ै छै खाना। जतेक सादा खाना खायब ओतेक अहाँके अपने शरीर नीक रहत, जे अहाँके दबाइ खायके नौबत नहि आयत गैससँ। तऽ ई भऽ गेल हमसब खेबै कथी। मड़ुआ माछ बारबै तही दिनसँ हमसब इएह खाना खेबै, मड़ुआ माछ 12 दिन आओर तेल नहाय खायके दिन, ई 2 दिन तऽ हमरा सबके खायके छै। ओकरा बाद हमसब खरनाके, खरना दिन तऽ हमसब पानिओ नहि पीबै, एकदम निर्जल व्रत रहै छै भोरेसँ। लेकिन नहाय खायके दे भोरहरबा जे होइ छै 2 2:30 3 बजेके टाइम तक, 3 3:30 बजे तकमे हम चाय पानि जरूर पी लै छी, किएक तऽ हमरा माथाके दर्द शुरू भऽ जाइ अछि तऽ हम चाय पानि पी लै छी। अहूँ सब जरूर पी लेब। 3 बजे 4 बजेके अलार्म लगा लेब, 3 बजे 3:30 बजे तकके भीतरमे, 4 बजे तकके भीतरमे चाय पानि जरूर पी लेब। अहाँ सब चाय पानि एहि लऽ कऽ पी लेब, सबके आदत रहै छै तऽ माथाके दर्द खरनाके भोरहरबामे जाहि दिन नहा खेबै ताहि दिन। ओकरा बाद खरनाके बाद तऽ हमसब पानिओ नहि पीबै। रातिमे हमसब की करबै, खरना दिन की पकेबै, खरना हमसब की की ओरियान करबै, एकर वीडियो हम एहिमे अहाँ सबके कहि दै छी। ओहो कहीं लम्बा भऽ जायत तऽ हम सोचै छी अगला वीडियोमे अहाँ सबके कही। तऽ ई हम सिर्फ नहाए खाएके एखन कहि देलहुँ। अगला वीडियोमे अहाँ सबसँ फेर भेँट होइ छी, ओहिमे हम बतायब अहाँ सबके जे हमसब नहाए खाएके बाद जे खरना करबै तऽ की सब करबै। तऽ अगला वीडियोमे फेरसँ भेँट होइ छी, तब तकके लेल अहाँ सब गोटासँ आशीर्वाद मङ्गै छी।